काकी ये काकी ये करती बहरा नहीं निकले छियै। ये अखनी तऽ फुर्सत नहीं है, केना निकलू? कहाँ ठिबाइल? हाँ, कहलिए या देखियो सब दिन तऽ पढ़िते रही। कहलिए कथी बौआ रो दुइयो दिन ला घर पर रह न, तऽ कहिए माय गे हमरा पढ़ाई के अखनी तेहन तेहन कोर्स सब चलैया जे तो नहीं बुझबी। आ सही में एलै या दिन राति देखै छियै नेट सब पढ़ै है, कथी सब पढ़ै है। काकी ये महाजी यहाँ के हम मान गेली, केहन केहन धन कहा के बेटा सब बिगड़ गेलै, गाछी में जाकर गांजा दारू पिए है, आ यहाँ महाज जानो बन में खट के अपना बेटा के पढ़ा लेलियै। कथी करू ता संपत्ति में संपत्ति कहे जमीनमा बिकेबे करतै आ सोनमा हटबे करतै। ल द के एकटा बेटा रहतै, बेटा मनुख भ गेलै ने त बुढ़ारी के हमर कमाई भेल। अहाँ के बेटा से होय बुझे वाला संस्कारी। हाँ से छड़ा कहैत रहै है। बौआ रौ देखिया भौजी आयल हौ। ए, बड़ भौजी, घर में तोर लुकाइ लगै छी छी। कनिया जका। केना छी? ठीक छी। और भैया? भैयो ठीक है। आई अठीबा। हाँ। सब दिन पढ़ते रहबै कि बियाह शादी करबै? आय भौजी पढ़ाई लिखाई खत्म भ गेलै, आब नौकरी के तैयारी करै छी की? हम कनिया राइते कहलिए बौआ रौ अकेले कौआ काठी जकाँ लगैया, कनिया कऽ दै छियौ बियाह कऽ ले। तऽ कहे कथी न एखनी हम नौकरी के तैयारी करै छी। आब कते दिन मोटार हाथ झरका के खाइत करनी लू बियाह? पहिले हमरा बेटा के मार। भौजी अहाँ के हाथ कते चले अब खाली मारे के बात करै छी। देर छै तऽ मजाको नहीं करू। माय हाँ। हम बाबूजी के भेज दे। होते जा जा आ जैते गाँव में ढौआ ले भी रा। हय हय। हौ ढौआ कथी कहै छी, महाज। जते छल गहना गुड़िया जमे के बनकी लगा देलियै। हमर बेटा एगो निकलि जाय बढ़िया बस भऽ गेलै। हमरा कोनो सोन चानी नहि चाही, शौख नहि है पेनह के। लऽ दऽ के एगो मंगलसूत्र पेनने छी। ये काकी ओन्नी जाके तऽ अथी औरो संस्कारी भऽ गेलै, देखलियै एते मातर गोर लागि लेलकै या। हाँ से तऽ है, से तऽ बड़ चिकन शौख, जे कुछो होय हमरा से मतलब नहीं है। होते कनिया जाउ ना अखनी बेटा हम कहै लेकिन हमर रहरी उड़ा देबै। उड़ा देबै की कैला ने उड़ा? होते आबि कनी देर में। काल्हि खुमा बेरिया ने। हाँ जाबत बेटा है तबत हमरा अखनी फुर्सत नहीं है। ठीक है जा। कखन एतै? आइ हम कते खुश छियै। हाय अंसा। आ चलि एलियै अहाँ? सुन। अहाँके हम बहुते बड़का सरप्राइज दिअ वाला छी। की बात, बड़ खुश नजर आबै छी। अहाँ जे सुनबै ने तऽ अहूँ खुशी से पागल भऽ जेबै। अच्छा अच्छा बैठ के खुशखबरी सुनाओ, नहीं तो कहूँ खुशी से हम गिर नहीं पड़ी। कहूँ। सुनू ना, बाबू ना शादी के लागी मान गेलै। कथी? सच? सच, हम मना लेलिए। अहाँके हम कहै छली ना, अब अपना दुनू कोई के कोई नहीं दूर कर सकते, कोई नहीं। लेकिन हमरा यकीन नहीं होइए कि अहाँ के बाबू केना मान गेलै। मान गेली पागल, हम अहाँ से प्यार करै छी ना। हमरा बारे में सब चीज कहने छी ना? हाँ। तब ठीक है। तब कहिया भेंट करब अपना बाबू से कहूँ? अहाँ जइया आउ। चलू काल्हि। सच्चे? हाँ। ठीक है। गई माय गई, केहन रौदा है से। ये कनिया है, हे रौदा से मर जाब है। हाँ ये काकी बैसु न। की कहियो हकै में गेली। सुन लिया अहाँ के बेटा पढ़ के आयल ग। कहाँ अयलै या? आयल छुट्टी में मंगैने रहियै, पढ़ाई क्लियर भऽ गेलै। आ कहै है कथी जे बोलू नौकरी के माय गई, हम तैयारी सब करै छी। कहले ठीक है कर, पढ़बै लिखबै है लोक नौकरिए ला ना। हाँ तऽ बियाह कहिया करै छियै? आ कनिया हमहूँ छलियै सोचने जे नीमन लड़की भेटतै तऽ बियाह शादी करा दी, लेकिन छौड़ा कहै अखनी 2-4 साल नहीं करब। हे काकी काकी ध्यान दियौ, नहीं तऽ शहरिया लड़की से जब बियाह कर लेत नहीं तो यहाँ के दशा दशा लिख देत। ओहन बात नहीं है कनिया, तो सब जते सोच। हमर बेटा जाय मनुख है न, तै गहना गुड़िया सब चीज ओकरा पर निछावर कऽ देलियै। जे जना जने वन में काम करै छी, लेकिन बेटा के कोनो प्रकार के तकलीफ देखलियै या? हमर बच्चा के सूरत देख कऽ तऽ लोक के बुझाय कोना लाशेर के बेटा रहे। से आँय? तऽ बुझाइ। आ अपने गांव के बात कहू, केहन केहन पढ़ुआ लिखुआ के धिया पुता गई दैया गई, वो सलहैता गाछी नहीं है। हाँ। सलहैता गाछी ने देखल या केहन केहन धनिका धिया पुता सबके सिगरेट पीबैया, दारू पियैया, आ हमर बच्चा के कहियो ओहन लत नहीं। आ यदि लगतै तऽ ओहन मतैर छियै, ओते रुपैआ छै खर्चा कयने थोड़ि थोड़ि कऽ मारबै हम। हमर बेटा ओहन गलती नहीं कऽ सकैया। आ कोनो जे बाहर में पीत हो तब? नहीं पीबै है, से घर में रहै छलै तऽ देख बुझबै ना, नहीं पिए। आ कनिया कहलियै हँ, नौकरी जे भऽ जाइए तऽ कनिका नीमन लड़की तकिया, सबके भोज खियेबऽ, की कहै छ? होत हाँ। ताकब। ठीक। भौजी आई अथी बाबी जे चीज हेतै ना से अहाँ सम्हारि लेब, बाकी बात होत। ये अंशा, हाँ एको दिन हमरा अठीबा के फोटो नहीं देखा देलियै, नहीं कहियो देखा देलियै। हमरा भेटा जे देने रहितियै तखन तऽ कते नीक रहितियै। भौजी टेंशन कैला लै छी, अयबे करी तऽ भरि मन देख लेब ना। आइए अंशा। हाँ भौजी। पढ़ते पढ़ते केना फंसा लेलियै ये? भौजी हमहूँ ना फसेलियै, नहि फंसि गेलै। ए एकेटा कॉलेज में पढ़ै छली ना, एके क्लास में, तो देखते देखते प्यार भऽ गेल। ए एहिके मतलब यहाँ पढ़ऽ नहि गेल छलियै, नेन मटका करऽ गेल छली? नहि, तेहन बात नहीं भौजी। देखियौ ग ना बाबू कतऽ है। होती, हम देखे अबै छी, अहाँ टेंशन नहि लू। बाबू के अठिया बड़ पसंद होतै। भगवान दया से बाबू मान जाए, बाबू के मूड जे ठीक भऽ जेतै तऽ ठीक रहितियै। पता नहीं अंशा कते जिद करे है, जेहे कहे कहला सेहे करऽ पड़े है। अच्छा खार कोनो बात नहीं, ल द के एगो बेटी है, आब उहे कहै ताहि दुआरे तऽ करै छियै, जे कहे कहला सेहे करै छियै। बाबू। हाँ कथी? सब तैयारी भऽ गेली ने? हाँ तैयारी तऽ भऽ गेलै सब चीज। आ ई गोलगप्पा कतऽ गेलै? हमरा नहि पता, होते कोनो काम करैत। गोलगप्पा, ए गोलगप्पा। हाँ मालिक। मालिक के बच्चा, तू कतऽ रहै छी रे? मालिक सब काम कऽ देलियै आ डोल लऽ कऽ गेल छलियै कल पर पानि भरै, एतै तऽ पानि तऽ दिअ पड़तै ने। तऽ पानि भरे लागल छी तऽ पानि साइड में राख ने, तऽ एहन कथी लगा रखने छी? अहाँ हल्ला करऽ लगलियै ताहि दुआरे। गोलगप्पा सुन, अहाँ जाउ चौक पर। हाँ। हाँ, मिठाई लऽ लेब। हाँ। ठंडा लऽ लेब आ जते फल फूल हो अहाँके देख में जते नीक लागत से सब लऽ लेब। 5 रंग होतै, लू। ए रुका, हर बात हमसे के चलते घर में, बुझलिए? कोनो कोनो बात कहे तो हम मान जाइ छी। पहले लड़का के आबत हा, हम अपना आँख से देखबै आ तकर बाद हम सोचबै। बाबू तो कुछ नाश्ता पानी ला नहीं रखबै? अभी किछु नहीं रहती हे, तू जो अपन काम कर, हल्ला करबो तो मात्र अभी जो हेतै मालिक। आ तू कथी है आ कथी पैसा ओनाहिते आबे है? नहीं बाबू, अब सोचली नीक खानदान के होतै तऽ कनी। अभी कुछ नहीं सोचे के है, जे हेतै से बाद में सोचबै, तू चुपचाप घर में जा। सब अब घर में अपने अपने जीत करऽ लगी है। सर पहिल बेर एते डर लगिया, इंटरव्यूओ में एते डर नहीं लगी है। कखन हेतै? अंसा, प्रणाम। प्रणाम, बैसू। कतऽ? नहीं कतौ बाबू। गोलगप्पा। जी मालिक। कुर्सी दाई बैठते, अपना नजर के सामने में बैठे के चाहिए। एन्नी ताकू न, बात कहि रहल छी हमरा से ने। जी कहू। की नाम भेल? ठीक है। केकर बेटा छियै? होटल हवा के। हाँ एन्नी आओ, नजदीक में आओ ना। कुर्सी। बाप की करैया? हमर बाबूजी नहीं छे, कतऽ गेलै कतऽ नहीं था पता नहीं। हमर माये सब चीज है, माये पढ़ेलकै लिखेलकै पोसलकै पाललकै। अच्छा कोनो बात नहीं, कते जमीन जता है? जमीन जथा न है। घर कथी के है? बाबू। ए, चुपा ना, बात करे छी रे हम। देखियो हमर साफ बात है, हम गरीब फैमिली से छी, हमर माय बहुते दुख काटि के हमरा पढ़ेलकै लिखेलकै, एहिके सिवा हमरा सबके पास कुछो न है। कुछो नहीं है ने? अहाँ छी हमर बेटी के पसंद, कोई बात नहीं, हमरो पसंद छी, अहाँ पढ़ल लिखल छी, बढ़िया बात है, लेकिन हमर एगो शर्त है। सर। हाँ बोलू, मंजूर यऽ तऽ कहब। कहू। हमर बेटी के शादी है तऽ अहाँ जरे, तऽ हमर बेटी अहाँ के घर में नहीं रहत, हमरा घर में रहती। सर ई कथी बजे है? सही बात बजै छी, अहाँके घर जमैया बन के रहऽ पड़त। देखू माफ करू, हम सब गरीब भले छी, नूने रोटी खाइ छी, लेकिन इज्जत से अपना घर में रहै छी, और हमरा सबके संस्कार में बेटा बियाह करके अपना घर पर रही, नहि ससुरारिमे। तऽ हमर बेटी ओहि घरमे केना बास करतै, केना रहतै? कोई बात नहीं अनसा, जब अहाँ हमरा जोरे एडजस्ट नहीं कऽ सकै छी तो कोई बात नहीं, अहाँके जते इच्छा होइए तत अपना बेटीके बियाह कर लू। बाबू सुनू ना बाबू, एको बेर तऽ अनसा के बारे में सोचियो। तऽ सोचै छियै ने, तू चुप रह। बाबू। हाँ। कनी साइड में आबो ना, बात करू। यहाँ टेंशन नहीं ली बाबू, कनिका ओहने बजि उजि लैत रही, ओकरा बात के बुरा नहीं मानबै। अरे ओहिना ते केना बाजि देलकै आँय? अब प्रेम करै छी, बियाह करऽ चाहै छी तऽ एते बड़का शर्त राखि देलकै जे असम्भव छै। हाँ बोल, कथी? कहलियौ बाबू। हाँ। तोरा तऽ कहनिये छलियौ एहिसँ पहिले, हम ओकरासँ बहुते प्यार करै छी। हाँ। तऽ आब वही शादी तऽ केना मना करै छौ? हमरा भागमे वएह लिखल हेतै शायद। बुझलियै, तोरा भाग में उहे लिखल हो। तोरे लागी हम सोच के एते कर रहल छी ने। देख, तू जे बात कहली से हम मान लियो। तू कहली भेटे ला तऽ हम भेटलियो, आ तू कहली बियाह करबे तऽ हम बियाह करबे ला राजी छियो, लेकिन ओकरा घर जमैया बन के रह पड़ती। बाबू, तऽ अखन ओ जे कही से मान जाह, शादी के बाद हम ओकरा मना लेबै घर जमैया रहला। बाबू। ओना नहीं हेतु, क्रियो खोतू हमर। तोहर क्रिया खा के कहै छौ, शादी के बाद हम ओकरा मना लेबै लए रहल। अच्छा ठीक है, चल। मगर जे कहू, अहाँके अनसा के जोड़ी जबरदस्त लगे, बड नीक छी। आब देखियौ ने बाबू कथी। माँ। मालिक, तऽ कहलियै मिठाई लगाओ। तो आर तोरा मिठाइए पर पड़ल हौ, जो लगा के। बाबू, रिश्ता पक्का भऽ गेलै? हाँ, बुझा रिश्ता पक्का भऽ गेल। अनसा, बहुत नीक। अच्छा ठीक है, जाओ बियाह के तैयारी करू। जी हेतै। नाश्ता पानी तऽ कऽ के जाओ। नहि, हमरा जाय पड़तै। अब आयल छी तऽ कुछ खा लू ना। नहि भौजी, आब एक बेर बाराती लऽ के अभी तहिए खाय। बड़ा सुन्दर छी अहाँ बाबू। लड़का कते नीक छलै ने? हाँ, नीक छलै। ओते बड़ाई नहि करब, बुझल ने? अपन काम करग। किछु नहि फुराइया हमरा, की करू कनिया हे, किछु नहि। एना मुंह भकुएला से आब कुछो नहीं होवे वाला। आब बेटा चलि गेल बियाह करो तऽ जाउ ने, तैयारी करू ने विध व्यवहार के। कनिया हे, हम जानै छी छाड़ा पढ़ल लिखल है, अपना अनुसार से निमन काम केने होते, लेकिन आत्मा कथी कहैया जे सब चीज बिरहा के हम बेटा के पढ़ैली, कमती में लियो न हकार होइते, हमरा पसीन से करैत से कर चलि गेलै। अरे काकी, ता बेटा के वएह खुशी ह, ता अहाँ कैला बीच में बाधा बनै छियै? आँय, कते नीक कन्या कर, देखियौ ने। से हम उहे सोचै छियै, भगवान केहन घर के संग देत, केहन नहि देत, केहन घर के घर लगबा वाला होत कि बुढ़बा वाला होत, किछु नहि फुराइया। हम कथी कहै छी, हमरा तऽ कोन रंगके बियाह भेलै समझमे नहि आयल। कथी भेलै से? कथी भेल? अहाँ से बियाह कऽ के ना पैदले लऽ जाइ छी अहाँके। अहाँके बाबू दै छली चारि चक्का, तब अहाँ इनकार कऽ देलियै। देखियौ, हम अहाँसँ प्रेम करै छलियै, हमरा सिर्फ अहाँ चाही, अहाँके बाबूके धन दौलत दहेज उहेज नहि। जाहो दीनाया हे काली तोहारो जानमा भेला, कियो नाही जागल राती। काकी, कहाँ? ए क्या? कहाँ? यही करते ना, बियाह केलकै तऽ यही करते ना। ए हे गोदिया। नाम लिया हाजिर। बेटा, कनिया तऽ बड़ सुन्दर लै, दिल सुन्दर खुश माय? कऽ देल, लेकिन वएह है जे खबर कऽ दीते, गान बजान, घर के शोभा सुन्दर। एगो बेटा, अखनी हम रथ करती, बैंड बाजा करती, भीखे मांगि कऽ होइते जेना होइते। आ हम सब नहि चुती ई तो सब केना करै छी भौजी? हमरा आदर्श बियाह चाहै छलै, हम ओकर बियाह दान दहेज नहि लेलियै ओहि दुआरे। हमरा दान दहेज के लोभो नहि छलै बेटा। पहिले कह न, ई हमरा घर ई के दौलत उन्नति किया न हो? कर, प्रगति कर, लक्ष्मी बन के घर में रहिहा, कहियो हमरा बेटा के अपमान नहीं करिहा, बढ़िया से रह जाइ छी। या बूढ़ पुरान भेली हँ बुझला सब ये घर के इज्जत अब अहाँ के हाथ में हो केना रखबै से कनिया सोच विचार लू खुश रह खुश रह सोहागवती रह बड़ बढ़िया रही रह सौभाग्यवती रह चल दुलाही ना धीरे धीरे चलिया सासुरा गालिया सासुरा भौजाई है वहाँ कनका जाको छान पर कनि बढ़िया से गोसाई के गोर लगा दह ना जा ना ये काकी हम जाइ छी सास कनि के गालू कर ना गीत कह ना सा कहते भगवती के गीत कह ये हमर बच्चा घर अकेले है है तुरंते बता भगवती के गीत कह ना श्री भगवती हम गोचर करै छी हम गोचर करै छी माँ किछु ने मांगै छी बाबू हाँ कनिया हंसा के बियाह भेला तऽ कते दिना भऽ गेलै तऽ लाबऽ नहि जेबै लाबै ला जेबे आइए जा रहल छियै ओकरा लग आ ओकरा दुनू के लऽ के एबे आ मेजबान के कहबै घर जमैया बन के रहै ला बाबू आब कथी ओ घर जमिया वाला बात सब धऽ के लटकल छी छोड़ि दियौ ने अपना घर रहतै तऽ आरो नीक रहतै कथी आय अते बड़का इज्जतदार आदमी भ के गरीब में अपना बेटी के बियाह करबेलिए आदमी सब जते कहे से सब हमर बेइज्जती कर रहल है कथी बेइज्जती करतै बाबू अहाँके पता नहीं है कि एगो लड़की के सब कुछ ओकर ससुरारे रहै है देखा तू चुपचाप रह घर के गार्जियन हम छियै जे करबै से हम करबै हमरा बेटी के लागी जे करऽ पड़तै से हम करबै बुझला ने गोलगप्पा जी मालिक गाड़ी निकाल यहाँ लऽ के अयली बैठो आ घर में चल हे भगवान यो बुढ़वा के दिमाग में कथी चले है कैला अपन बेटी के जिंदगी बर्बाद करे में लागल है से नहीं जाए कनिया छै हाँ माय हे ये गिलास पानी लाब लेने आबै छी हाँ कोई नहीं है इम्हर आब कोनो बात नहीं आइ नहीं काल्हि तऽ देखबे करतै कते झाँपि कऽ रखी लाज नहीं करब बुझला यदि कोई जे कोनो काज ला जे मांगे तऽ आबी अपन घर दुआर समझ बुझला हमरा कथू के लोभ नहीं है कनिया बेटियो नहीं है लऽ दऽ के एगो बेटा आ तहूँ पढ़ल लिखल छा कनिको तऽ बुद्धि होबे करतो नहीं जा बैठ कनिया बैठ केहन लगै छ ससुरा से कह बड़ नीक लगी माई नीक लगै है ने हे अपना जनतव्य जे जुड़ैए सब हम करै छियै आ तो सब तऽ पढ़ल लिखल धनिक मनिक के बेटी भेल एहन रहन सहन में कहाँ रहैत होबा हैं जे हे होतै से हे अपना अनुसारसँ तऽ चाहै छी हमर पुतौआके कोनो तकलीफ नहि हो कोनो तकलीफ नहीं माई हाँ हे मतारि समझ कऽ कुछ गलती होता हमरा बुते तऽ माफ करिया हमरा बेटाके नहि हटिया डटिया बड़ दुलारसँ पोसने छी कतऽ छै यौ बाबू गोर लागै छी। खुश रह नमस्ते समधिनिया नमस्ते नमस्ते आबथिन ने आबथिन ने बैसू ने। मेजबान कहो मेजबान ही अबै है रे बौआ रुक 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 मेजबान कनि क्या की केलहो कोनो कोई नहीं चलेगा बैठ बैठ हाँ, बैठू की करबै जे है तही पर बैठब ने। देखू हम जल्दी में छियै मेजबान के जल्दी बजाओ बौआ छै रे हम खुशी रहू बैसू ने हम एहन बैसै ला नहि आयल छी चल बुआ कतऽ जेतै अखनी कथी बजै छौ तू कथी बजै छियै तू हमरा से कथी रहे शर्त केने सर तऽ बाबू बाद के बात है ना कथी कथू ने हम ई सब बुझबो आ बाबू एलिए तऽ पहिले आराम करो खाना उना खाओ ताहिके बाद बात देखू हम खाना खाय लागी नहि एलियै हन अहाँ दुनू के लऽ के जाय ला एलियै केहन बात बजै कतऽ लऽ जेथिन अपना घरे लऽ जेबी हमर बेटी एहि घर में बात नहि कर सकैया बाबू केहन बात कर छी अहाँ सही बात बाज रहल छी शादी से पहिले एते हम छलिए कहने ना कथी सुनता है तू चुप तू जते कहली से सब हम केलियो लेकिन आज तोरा करऽ पड़तो हमर बात तो कनी टाइम देबो ना कथी टाइम जतने कहै छी ततने कर चल हमरा रे हे समधी हम गोर लगै छी हमरा बेटा के हमरा से अलग नहि कर माय! अरे, कुछो नहीं करे पड़ते। देखू हम ई घर अपना माय के छोड़ के कहियो नहीं जा सकै छी कतौ। लेकिन अहाँ बेटी के बात ना, यदि ओकर इच्छा है तो लऽ के जा सकै छी। नहीं हमर पुतवा कतौ नहीं जात। बेटी तोरा हम कथी के तकलीफ दै छी? बाबू हम बड खुश छियै ल। कतौ जते नहीं जते हमर तो बुझली बाद के बात है तो मालिक कहलिए चलू ना। अच्छा ठीक है, तू नहीं जेबही कोनो बात नहीं, लेकिन तू आज दिन से बुझिए तोहर बाप और तोहर सब कोई मर गेल तो लागी। केहन बात बजै छौ बाप? सही बात बात छौ, हमरा घर में नहीं टपिए तू आ। बाबू एते पिता ना बात बुझो ना। समझी यार, महिला के सबसे बड़का होई है माय बाप, बुझला? यदि हेतै तो ओकरा बारहो बरखे ओ अपना भाई ल जतै, अपना बाऊ ल जतै। एहन नहीं त्याग करियो बेटी के है। बाबू अभी तक जे पिताई छी अहाँ, ई बात अहाँके पहिले सोचक चाही ना। हम सोचले छलियै हमर बेटी हमर साथ वादा केने छलै, लेकिन अभी नहीं निभा रहलै। केहन वादा छलै केने? कहल के शादी के बाद हम घर जमैया बन के रहती। बउआ मर जाबे। अंसा कथी बजी बाबू? नहीं माने छलियै बाबू तो हम कहि देने छलियै। तो तो हमरा कहता हम गोर पकड़ के गिर गिर कहि देने छलियै हैं? अहाँ कहने छलियै ना कि हमरा लागी हमर परिवार से बढ़कर कुछो नहीं। तो बीच बीच में चलि आयब ना। कथी बीच में चलि आयब? सोच के आनलियै अहाँ ई बात। अहाँ के जाय के मन जाओ, हम ई घर छोड़ कहियो नहीं जा सकै छी। नहीं ना बाजू ना। चुप। भले हम सब गरीब छी, नूने रोटी खाइ छी, लेकिन इज्जत से शान से रहै छी। देख लास्ट बार कहै छौ, तू जेबही कि नहीं? बाबू ऊ नहीं मानी, तू तो मान जा। अच्छा ठीक है, ले हम सब जाइ छियौ, कहियो नहीं अभी हमरा घरे चल। बाबू मन अभी ना, मन अभी ना कनिया तो कहन गलती तू वादा केला, ओकर तो मन तोड़ देला। जेहन हमर बच्चा तेरा तो ओकरो बच्चा कैला न तो समझेला। बेटी जे जन्म है बेटी दोसर के होई, अपना घर में कोई रख सकैया, आ हमरा से तो बेटा छीना चाहला। जब अहाँ के कोठे घर में रह के मन छल, महले में रह के मन छल, तो बियाह नहीं कर दी ना। बाबू के शर्त छेले। बाबू के शर्त छल त हम पुछली हां। बेटा शांत रह, ओइ ला कनिया के बात कही अखनी रह, अपने एक मास दू मास के बात बुढ़वा के मन पिघलती तब 2 दिन ला जइहे आ तब ओतऽ से समझा बुझा कही। नहीं अपने जब हम सोचने छलिए कि जबै अबै, लेकिन नहीं ओहि दूरा पर हम डेगो नहीं देबै। आब कही जहिया जाए के मन होत ना अहाँ जाएब। कनिया अहाँ के लगे अहाँ नहीं जेबै त हम चलि जेबै। कनिया तो चिंता नहीं कर, देखा बियाह भ गेल, जकरा साथे ओकरा साथे जिंदगी बितबा के है, तो एना कर अखनी घर रह, 1 महीना के बाद हम भाड़ दौड़ क देबा आ जइहा भेंट घाट क के समझा बुझा क अइहा, बुझला? चल अखन घर चल, घर चल, मुँह ठंडा कर। हम कहले समझी अले आ खाइत पीत हमरा घरे खा क जाए। देखलिए कुर्सी नहीं छलिए ना तो बैठलिए नहीं, वो कहला कि पटिया है भैया में नहीं बैठते, बड़का आदमी है वो सब। कोई बात नहीं बेटा, कोई बात नहीं, भगवान एक दिन तोरो दिन फिरे तो पढ़ल लिखल छे नौकरी करबे तो ओकरा से बढ़िया कुर्सी ल लेबे। चल अबै छी। हे भगवान, हे भगवान हमरा बेटा पुतहुआ के रक्षा करिहे, कहियो ई दिन ने देखऽ पड़े जे हमरा छोड़ के हमर बेटा चलि जाए।